हो ने गीत गाबू ने। कमे कमे दियौ ने। चारो पाँच पत्ता नहि देबै तऽ की देबै? हँ। रह दियौ। बेसी की देबै तऽ अथी भऽ जायत, पेट फूटि। ला। लिअ। राति छठिए माता गाने आइली, राति छठिए माता गाने आइली, राति कहाँ बिताउली छठिए मात, राति कहाँ बिताउली छठिए मात, राति गमाउली मंगला बाबू के आंगना, राति गमाउली मंगला बाबू के आंगना, कोसी कुरबा हर रखायल छै आंगना, जोरा हाथी बैसायल छै आंगना, राति छठिए माता गाने आइली, राति छठिए माता गाने आइली, राति कहाँ मागमाउली छठिए माता, राति कहाँ मागमाउली छठी माता। आटा लाउ ने। आटा। छौड़ा कतऽ चलि गेलै? गेल हथिन चौका दिस। कहने छलियै ऊख लऽ के आबै लए, हैं? ओ अङ्गनामे रहै। कहने छलियै यऽ? तऽ कहने नहि छलियै, ई हमरा कहलखिन तखनी हम। आइ तऽ बाजार हाटमे भीड़ो बहुत। हँ। तैयो सब जोड़ चित करै छी कि नहि करै छी? कतऽ रहि गेलै? लेट से जेतै तऽ भेटबो नहि करतै। आब ओ समय रहि गेलै कि ककरो खेतमे से कोनो काटि के लऽ अबै छलैए। आब तऽ दण्ड जुर्माना करऽ लगै छै, सब किछु तऽ पाइए से कीनऽ पड़ै छै। की जैतियै चौक पर से लऽ अइतियै, से नहि होइ छै। एते लोक पैसा लगबै छै एगो उखियारमे, कथी लए लोक जेतै चोरी करै लए? अना दिना उगहो हो दीनानाथ भोरे भीना सारयन दिन उगहो हो दीनानाथ भोर भीना सारयाज। माय। ऊख लऽ अयली? ओ कहाँ लेलियै का? देखी रे, कहने छलू काल वाला 50 गो रुपैआ रहू, पाँचटा ऊख लऽ अयथी। ए तऽ गांजा पी गेलियै ओहिके। बाप रे बाप रे, दई एकरा कते बुद्धि दिए से नहीं जाने। सुन ना, कथी बनबै छी? बुद्धि दहो नीक, एकरा बुद्धि दहो ताकि कमाई खटाई नीक जकाँ रही, कम से कम जे कहै छियौ सेहो तऽ सुनतही। कथी बनै छी? ठकुआ के पुरकिया? कथी बनै छी? खजुरिया? अरग पर के प्रसादी बनै छी। अरब के पर के प्रसादी बनबै छी। देखै छै ई सब रे, केहनो हाथ नहीं छुए के चाही, ई पावन दोसरे पावन हाथ छी। पैर धो लिअ ने, जाउ ने। आ हाथ पैर धोने छियै, देखी कहै मन है चंगा त कठौती में गंगा। मैं एकटा दे ने। देखै छौ सारा दुआरे दोसर पावन छी। बाप रे बाप रे, ई पावन एहन छी कि छठ परमेश्वरी अखन के अखन देखा दै छथिन। आइयो बूढ़ भेल रहै छै, अहाँके एको रत्ती मने अकल आर नहि यऽ। दू दू ए, 2 महीना, 4 महीना, 6 महीना, साल भर के बाद बाल बच्चा रहतै, बाप बनतै, तैयो देखियौ की जाने केना एकरा करतै। बुद्धि कहिया। पागल छी, दे ने एकटा खजूर। देखा जाउ रे, बाप रे बाप रे, रे जुलुम भऽ जेतै रे दाइ, रे मंगला। तब पता रे लगे। बाप रे, ना। काल भऽ जेतै तऽ तोरा सब दऽ भूख देबौ। लागल हमरा। सब दऽ देबौ, सब दऽ देबौ बाबू। नहीं, नहीं जुठा, नहीं, नहीं जुठा रे। नहीं, नहीं, छोड़ो। दै रे दै। बाप रे बाप, हम की करिए हे गरम गरम भगवान? दै रे दै, हम की करिए हे? अरग पर के प्रसादी चलै है छठ परमेश्वरी है, देवी देवता छथिन जे। पागल छै, भूख लागल है। भूख लागल छै। हम की करिए यार रे बाप? एगो आर देना। एक एक टा माय के एगो आर देना। दे चलैया। एगो आओर दे। एते सिखबै छै, एते समझाबै छै, तैयो ने बूढ़ भेल जाइ छै, नाक लागल जाइ छै, नहि बात के बुझै। पावन हम शुरू कैली आ से देखियौ आके भंगटा देलकै। हे चल परमेश्वरी, हमरा बेटा के किछो नहीं होय। हम दोसर दोसर अरग पर प्रसादी हम बना लै छी। सुनू ने। हाँ। हमरा जी घबराइए। सुनै छलियै, हमर माय सब कहै छलै जे कोइ गलतियोसँ अगर धियो पुतोसँ अथी भऽ जाइ छै, भूल भऽ जाइ छै, तऽ हरौना माय साक्षात देखा दै छथिन। बाप रे बाप रे, एकेटा बेटा छियै, भगवान के बुद्धि ओकरा दऽ देलो तो। हे छठी मैया। की मती में अलिए लऽ के मुँह में उठा लेलकै। गोर लागै छै। हमरा घरवलाके किछु नहि होइए, ओ जे गलती ओ केलकै ओहिके लेल हम तोरासँ माफी मांगै छियै। ओहिके बदलामे हम तोरा एक हत्था केला चढ़ेबा, 5 गो साँचो देब। हे दाता दिनकर, हमरा सुनू माफ ने। करि दे हमरा घरवला। दंड तऽ दिअ ही पड़तै भगवान के। ई ई पावन कोनो आजी गोजी पावन छी छठ परमेश्वरी। कते चाक लै छथिन लोक, से कते आँखि देखबै छथिन से नहि बुझै छियै। सुनू ने, आब ई सब तऽ चढ़बे नहि करतै, जूठ भऽ गेलै, एकरा हटाबै। ई सब धो धो के राखू बर्तन बासन। हम जाइ छी गाँव वाली ओतऽ, देखबै बेसी आटा होतै पबनी पबनी वाला तऽ हम लऽ के अबै छी। ठीक जल्दी छै, सब कऽ के जाथिन। राखू। जाथिन, हम हटा दै छी सब। बाप रे बाप, समझाबैत समझाबैत आरिज भऽ गेलियै दुनू सास पुतोह, लेकिन एको रत्ती भगवान एकरा बुद्धि नहि देने छै। हमरा तऽ जाइ छी, देखै छी कि केना भेलै, नहि भेलै। सुनू ने, अहीं ओतऽ जाइ छलियै। की कहै छथिन? कथी केला एना छथिन किया? की कहू, कहियो नहि सोचने छलियै एहन। की भेलन? कहलियै कि पाबनि तिहार तऽ सब अपना अपना घरमे हाँ, करै। सब करै छै, हमहूँ सब कुछ ओरिया के एलियै हन। देखियौ ने, पकबै छलियै अरग पर के प्रसादी। छौड़ा के की मती भऽ गेलै, कतऽ दूर से अलै आ मुँहमे उठा के धऽ लेलकै। तखन से करेजा डोलैया हमर। कहलियै पाबनिमे के बेसी आटा यऽ तऽ हमरा दियौ ने अलग से, हम अलग। सुनो तऽ, हमरा नहि यऽ आटा। हमरा जतबे आटा हम पिसेने छलियै, मने अरके टा लए, बुझलखिन? आ बेटा कोनो बौआ नहि छनि, छठियार नहि भेलनि ने बेटाके। जेहने संस्कार देथिन तेहने ने बेटा हेतनि, से कहत पहिले। एतेटा के बुढ़बा मनसा भऽ कऽ बियाहो भऽ गेल छनि बेटाके, आ पोता पोती अङ्गनामे खेलैत हेता, से बेटा हिनकर जुठा देलकनि, से पहिले कहत। जेहने संस्कार देथिन तेहने ने हेतनि। अपने ई एहने छथि तैं बेटा एहन छनि। आ नीक संस्कार देने तऽ हमर सबके बाल बच्चा कहाँ छुबैया? देखै छथिन, भिनसरसँ लागल यऽ जे केना कऽ कोन चीज आनब जे जात औरक पर साँझमे घाटा। हाँ, तऽ सब कर्म करके बुझलखिन? बेटा दर भऽ गेल। आँय? हमर बेटा किछो निकल के आइ जुठा देलकै तऽ बड कुकर्मी भऽ गेलै। ई देखलखिन जे हमर बेटा सब करम सब करके कर्म जुआन कऽ के पता बिना लागल खोज के। बुझलखिन? दोसर के बेटा के पहना लगबैत फिरै छी, अपन पेहना के लगबैत देखै छी। अपन टटा राखू ने, हमर टटा की देखली हन अहाँ? आँय? ककरो बाल बच्चा के छी कऽ सकै जेहने छी। जेहने बने रहो तेहने ना। हमरा बेटा के देखो है, ना, रोना मार के भोग चले ना। बेटा के। के? हमरा बेटा के अहीं के बेटा रोना मार के भोग चलि जाय। अहीं के बेटा के रोना मार के भोग चलि जाय। हमर बेटा के होय ने, तोरा तोरा सब जाय जब तोहर फूट जाय। हे, हे दिनकर तिवारी, एकरा बेटा के लऽ जाइयो, आराम कऽ के देबो। उछराक देबो, जरा कदीमा उसरा के खुरा उसरा देबो, लऽ जइयो। लऽ जइयो एकरा बेटा के तोरा लऽ जेतौ, से के लऽ जेतौ, बेटा के लऽ जेतौ, सब के लऽ जेतौ। हम आगि मुतै छियै, तू तऽ आगि मुतै छी। पाबनि तिहार के ने बुझै छी। काज कऽ देलियै हन। एकरा के जबरदस्ती सब चीज में लड़े लागत। एगो यहाँ एहन की भेल ये चाची? दुख कथी हेतै से कहू ने? ई ललिया नहि है? हाँ। एतेटा के बेटा छै आ से बेटा कहाँ दिन जुठा देलकै हन, हमरा से आटा मांगे लेल। अहीं कहू, जेहने बाल बच्चा के संस्कार देतै तेहने ने हेतै? आँय? थोड़ा बड़ नीक छलै, की एना भऽ गेलै? आ किया नहि गेलै कि एना भऽ नहि भऽ गेलै? आ तब उल्टे हमरा संगे लड़ै छै, आटा नहि देलियै ताहि लए झगड़ा करै छै, से पहिले कहू। आँय? एहि ला झगड़ा करतै तऽ ओकरा अलग से अब खर्च सब किछु करे पड़तै ओकरा। आँय, अपन ने सब कुछ करतै कि दोसरो के? आब हम जतबे आटा पिसेने छी ओतबे ने राखबै ने? आ ताहि खातिर गरियलकै हन, गारि पढ़ै छै, से कहू पहिले। ई तऽ गलत आँय? बात है, गाड़ी नहि देबाक चाही। एहि दुआरे आ एकरा ओ गाँव पब्लिक घरमे के कोइ नहि हेतै। टोकै नहि छै, बजबै नहि छै, एहि चलते, बुझलियै? एहन आदमी छै से। तऽ ओकर बेटा जुट्ठा कऽ देलकै तऽ अहाँ लग आयल छलै लै? हाँ, हमरा लगमे आयल छलै लैला जे हमरा आटा अछि फाजिल तऽ दिअ। कोइ फाजिल पिसने रहै छै, से कहू ने? आइ काल्हि तऽ लोकके ओकरा पिसलो फेरसँ कुटलो पिसबऽ नहि पड़तै। होइ छै। अपन से जे करो से उ सोचतै ओन्नी ना कि कतऽ हम जाइ छै? सोचबै। ए, भुला गेलियै अहाँ गोसायल मे, ओन्नी जाउ ने। ठीके कहै छै, हमर माथा भ्रष्ट कऽ के भसा राखि गेलियै देलक है, बुझाउ। बुझलियै? हेलो। हाँ माँ, कहलियौ कि देखी ने गे, हम दुनू सास पुतोह टिकिया छानै छलियै आ ओने से एलखिन आ जबरदस्ती लऽ कऽ एगो टिकिया खा गेलखिन। माय बता ने, कुछ हेतै तऽ नहि ने? गे हमरा बड़ी जी घबराइए किया ने कि तू कहै छली ने जे कोइ भी मने गलतियो सलतियोसँ अथी करि दै छै तऽ रोना मैया साक्षात देखा दै छथिन। कलियै ने कबुला, हमहूँ कबुला केलियै, हमर सासो केलखिन। माफी तऽ दाता दिनकरसँ मङ्गबे केलियै। की कहलियै? ठीक छै राख, ठीक छै राख। मे आबै छै हाग उग के पूरा खेत सब हमर घिना देलकै। कहू तऽ, ए मंगल। हाँ। की हो, एहनो कोई काज करे छै? सुनलियै तू बोले तोर मम्मी माय माय बोले अथी प्रसादी बनबै छलो छठ पूजा वाला, तू बोले जुट कर देली प्रसादी। कहू तो, ई कोई नीक काज करली? अरे जुठा देली तऽ कथी भऽ गेलै? तोरा पता छौ छठ पूजा कते महापर्व छै? ओमे कनिको अगर केकरो भूल पाले छै तऽ तुरते देखा दै छै ओमे। ए तऽ कथी भऽ गेलै, हम मरि गेलियै? अरे देखै नहि। छी जिन्दे। मेन बात भूख लागल छलै ने, तऽ टिकरी देखलियै तऽ हमरा जी से पानी हर हर चुए लगलै, तैं एगो टिकरी ओहिमे से लऽ के खा हे लेलियै। पागल, तऽ जाके बिस्किटे खा लेती, घर से कुछ दोसर सामान छलै ओ खा लेती, आ जूट कर देले तोर माय। देखलिए पूरा गांव में घूमते घूमते सब जगह आटा के ठकुआ बनबै दुआरे आटा पुटा मांगे छै एकरा ओकरा लगे। अखनी छठ पूजा के टाइम छै, तऽ ई नीक काज करली तू? बताओ तऽ। हमर में पागल है कन, ओकरे चढ़ा देतै अरे से नहि देखियो, होइतै? एक तऽ गलती कर ले, उल्टे तोरे माय पागल हो, तोरे द्वारे कते रोवे देखी। छै तोर कनिया तोर माय, हम ई सुनलियो सब ने पर सब। कोई भरोसा नहीं है, कोई विश्वास नहीं, बुझलिए? झूठे पूछ के कोई भगवान है, ई है फना है चिना, कुछो नहीं। अरे ई सब ई बुझली देखियो ने? और सब भगवान अलग चीज छै, छठ पूजा महापर्व छै, तुरते देखा दै छै तोरा, अभी तोरा पता नहीं हाँ छौ। तऽ हमरा देखा देते ने, हमरा जखनी का हेतै कुछो तऽ बुझबिही फिर जो। भैया, गोर लगै छी। ओ नीके रहू। की कोनो समस्या छै की? समस्या की रहतै, कहै छै जे बेसहारा रहै छै तऽ ओकरा सहिए समा सहारा बनै छै, लेकिन एतऽ तऽ पाबनो तिहारमे ककरो कोइ साथ नहि दै छै। अरे आइ काल्हि तऽ सब सबके संग दै छै। ओझका देल तऽ बड़का जे छै पुण्य होइ छै। ही नहि बुझै छथिन, हम नहि बुझै छियै, लेकिन सब नहि बुझै छै। कहलियै कि गेल छलियै गाँववाली ओतऽ हमर पहिने, तऽ हमर बेटा की कहलकै यऽ, एते रहलियै धूमधामसँ छठके तैयारी केने छलियै भैया, अरघ परके प्रसादी बनबै छलियै, अलै टिकरी लऽ के मुँहमे धऽ लेलकै। ई राम। तखन से डरे तऽ देह थरथराइते यऽ कि की बाप रे हेतै, नहि बाप। हेतै। एहिसँ पैघ पाबनि कोनो नहि होइ छै आ ओकरा ई ज्ञान नहि रहै। की ओकरा मत भेलियै से नहि जान नहि, भैया। नहि, नहि, अलै नहि। भगवती से माफी मांगो, क्षमा मांगो। केतबो कनिया हम छिनैत रहि गेलियै, लेकिन नहि मानलै। कोनो पंडित से पूछतू, पुरोहित से पूछतू, एकर निदान की छै? कहलियै कि ओकरा ला तऽ कबला करबे केलियै ये कि दंड करतो, हे छठ परमेश्वरी दंड करतो। दू घर केरा मान देलियै या कबला कऽ देलियै, तकर बाद जोड़ा हाथी कबला कऽ नहि, नहि, देलियै नहि। 5 साल ला। आब नियम निष्ठा से सबटा के अलग कऽ देथुन आ अलग से जे छै से गेल पूरी छलियै पकवान गाँव बनाबऽ। वाली ओतऽ, कहलियै कि पाबनिमे तऽ कोनो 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 बेसियो गहूँम पीस के रखने रहै छै ने, तऽ कहलियै कनि दितियै अरघ पर के बना लितियै अलग कऽ के। एते बेइज्जत केलक हमरा बेटा के, अरघ नहि छलै छत पर। तऽ से अपन अहाँ कहऽ की चाहै छी हमरा से, स्पष्ट कहू ने। कहलियै कि जे कनि हिनका घरे आटा बचल होतै पाबनिमे, कते दितै, हम पाबनि तऽ कहुना करही पड़तै हमरा। नहि नहि, जे किछु अहाँके चाही, आटा चाही, रुपया पैसा चाही, अरे आइ सब सबके मदद, सबसँ सब पैघ किछु नहि पाबनि। जुठेने छी, खाली ऊपर अरघ पर के प्रसादी जुठा देने छी भैया। अरे ताहि दुआरे एते कोन कहै काज छै, कल्पै कोन काज छै? ई तऽ मामूली बात भेलै। अगर जते चाही तते लऽ लेब। ठीक छै, तऽ घरे ठीक। जइए? हाँ, एकदम जा। दीदी के हिनकर नाम हाँ, हमर कनिया एहन नहि यऽ, एहि सबके लेल नहि मना कनि बूढ़ करतै। पुरान छथि, कहथुन हमरा बेटा के छठ पर में। अच्छा ठीक छै, हमरा बुझेबै, हम बुझेबै। तऽ बड़ा अलच्छा काज केलकै। की सब बजैत रहै, एना थोड़ी होइ है। जाहिमे से जा की के पड़ल है। ए ई तऽ मंगला है। मंगल, ए मंगल, जा ओ चाची मिलले छल, कुछ कहलकै छल। मंगल रे, कोई नहीं है, जा काकी के कहे पड़ते। मंगल रुक जा रे, आबे छो कह के। बाप रे। कनिया छी, देखियौ छोरा चप्पलो छोड़ के चलि गेलै। केकरो हम मंगला घरेमे छी? नहि, कहाँ छथिन? तखनी भगलियै से अब कतऽ गेलै, कहाँ एलखिन? गेल छलियै बूढ़ा बूढ़ा भैया ओतऽ, तऽ रस्तेमे भेँट भऽ गेलखिन। कहलखिन कि जे किछुके जरूरी है सब किछु कहलियै जे माने छोड़ा जुठा देलखिन, की करियै? तऽ कहलखिन हमरा ओतऽ जाउ, अरघ लगी जे आटा उटा लेबेके या मनिया से लऽ लेब, तब हुनकर बेटी लऽ के अबै छै, तब तक एने के ओरियान हम करै छी। की छौड़ा कतऽ गेलै? नहि अयलै ने? नहि एलखिन। केहन भगवान मत। ए काकी, काकी। की भेलौ? वहाँ मंगल के देखली बेहोश पड़ल। मंगला वहाँ बेहोश, हम कतौ बोललियै नहीं बोले है। रे कतौ? बे वहाँ रोडे पर। अरे बाप। चला चला जल्दी। आबा देखा हैया हैया। आबा जल्दी। का देखा। बेहोश है। रे मंगल मंगल जी। मंगल। बाप रे बाप। देख छियै हम रे की उठेलियै भऽ नहीं गेलै उठे। रे? रे उठ ना। मंगल या उठू ना। रे बौआ के किछ कऽ देलकै रे? कुछो नहीं, हम आबै छलियै संजोग से रास्ता बाटे तो देखलियै एना सुतल। केना नहि करै छै ये। बाप रे बाप रे, हमरा बेटा के की भऽ गेलै रे? कलुआ। ए मंगल ए उठना ए ए मंगला ए हे छठ परमेश्वरी, करै छै ये। हे छठ परमेश्वरी, तोहर परेशानी जुठा देने छलो हमर बेटा। बाप रे, जुलुम कऽ देलकै। एते मना कैलियै तैयो की भऽ गेलौ रे? कबला तुला करहो ना। हे छठ परमेश्वरी, तोरे दिल हमर बेटा छौ। एहि साल हम उठेलियौ। गलती कर देलकै घर वाला तऽ। ए मंगल ए उठना। तऽ के करतै? साफ है हमरा तो लागी तक। हे छठ माता, हमर बेटा 5 साल दंड घिचतो, पानि में ठाढ़ होतो, तोहर परम करतो, छठ पबनी करतो। हे छठ माता, हमर बेटा के उठा के ठाढ़ कऽ दा। गलती तोरे देल बालक छौ, गलती ककरो से भऽ सकै छै। एकर बुद्धि खराब हो गेलै जे ई परेशानी जुटा देलकै। नीक कऽ दऽ हे हे भगवान। भगवान, ई हमर दोस्त छलै, भाई छलै, सब छल। देखा एकरा पर कृपा करह। रे मंगला उठ रे रे। चढ़ैब हमर घर वाला। ए छठ माता, ये नहीं कर सकै छ तो बड़ा अरमान से हम छठ उठेलियै। चुप चाची आई चुप। कोन दिन देखा के भेटलै रे? चुप ना।